दैया हे गै दैया के केहन भऽ गेलै एहि गाँवमे कोन भूत पड़े तऽ हमरा सतैने है बाप रे बा कुछ नहि फुराइया केकरोसँ नहि डराइ छलियै ये भूत उठा उठा बाजार ला भूत है कि ये ठाकुराइन के चाल है किछु नहि फुराइया हमरा। हमरा के याद केलकै? याओ याओ ठाकुराइन। कथी भेलै माई जी? बड़ टेंशन में बुझाइ छियै। ठाकुराइन की कहू, हमरा काल्हि खुमा उठा उठा बाजार ला भूत केना रहे केना रहे, वो निशा धक्का वो निशा धक्का केकरो देखलियै नहि। उठा उठा बाजारलकै? वही गली ला? वो मतलब वो टूटल पुरनका घर ला? हाँ हाँ। बाप रे बजरंग बली, हे बजरंग बली, हे बजरंग बली, जान बन गेल। कथी कथी है कहन? राम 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 राम। बेटी कहना कहना डर होइया। बाप रे बाप। कहना बड़ो रात सुतली हो नहीं को नहीं छली हो मार कुट के। वो एमर से उमर एमर से उमर मारने होते ना? हाँ हाँ, चटा चट मारे उठा के बजाय देला। उहे है। घिरनी जका नचा दे। उहे हाय उहे हाय। के? उहे है बाप रे बाप। के? अहाँ के आदमी? जाय गेलै जाय गेलै। ओ बाबू। के छलै सुतल से जाय गेलै? सुतल? हाँ? सुतल नहीं छलै उ, सुतल नहीं छलै। ये चकरा तो कोई छे बाजना। ओही सन एकटा हाँ। हमरा गांव में हिटलर साउस छलै। क्या माइये? बुझलियै? हाँ। एते राड़ छलै, एते राड़ छलै, एते मतलब बदमाश छलै नंगटीनी। हाँ। अहाँ कथी छी? अहाँ के 100 गुना नंगटीनी, अहाँ से 100 गुना सातिर। हाँ। हिटलर साउस छलै। हाँ। ओकरो एकटा छोटी बहू छलै। है सब चीज केना मिले है? हाँ, छोटी बहू छलै। हाँ। छोटी बहू ओहि हिटलर साउस के हाँ। मर्डर कर आगा देलकै। आगा ए। मर्डर कर देलकै ये माई जी। कहै छी तऽ हमर देखै छी देह भुलकै। हाँ, बड जोरगर है, बड जोरगर। बड़ जोरगर छलै, बड़ बड़का हिटलर छलै। ओकरा से पूरा गांव डराइ छलै। राड़ सन फेस छलै, एकदम राक्षस सन। ओ तऽ मरि गेलै। ओते खैला चक्का पनमा केने छा, उहे हमरा पटकलकै। बात तऽ सुनू पहिले अहाँ, बहुते बहुते बात है एहिमे। हाँ। मरि गेलै ना? हाँ। ओकर आत्मा ओतऽ भटकै। के मरि गे, गे वही चलिए बैठल। अपना मन से तऽ नहि मरल है, ओकरा तऽ मर्डर भेल है। ओकर आत्मा खूनखार भऽ गेल है। पहिले हिटलर छलै, अखन महाभारी हिटलर भऽ गेल है। हे बेटी सुन, आब हम घर से कतौ नहि जेबो, एहिठाम रहबो तो खाली छप्पन व्यंजन बना बना कऽ दिए। हाँ, तो रहबै तऽ अहाँके जान खतरा में है। है तऽ केहन बात करै छी, आब हम कतऽ जायब? पूछू न कैला। कैला? कैला कि अहूँ तऽ ओकरे जकाँ हिटलर छियै, हिटलर साउस, अहूँ के छोटी बहू है। तऽ कहू एकटा मियान में दूटा तलवार रहतै तऽ रहतै केना? नहीं नहीं, हम ओकरा जकाँ कथी रहब, हम बड़ निमन छी। अपना संपत्ति ला अपना घर के लागी हम बदमाशी दोसर के लागी थोड़बे तब तो हम कहू। कहियो मारलिया है। सुनू, यदि अहाँ वहाँ नहीं छियै तऽ ओही के कैला उ डरेलकै, ओही के कैला उ तरसलकै। आय? हाँ। नहीं है दीदी। ओना कैला करै छै बेटी? एतबा दहलैया ओना नहि बाज। राति में एने एने आवाज अभी है ना? हे तो शांत रह, शांत रह। कोनो रे कि तोरा देह पर आबि गेल गे? माई जी। माई गे। उ कथी चाहे है? उ चाहे है कि हमरा जेहन हमर गांव में दोसर नहीं रहे। हाँ। हम अकेले रहे जे रहे। उ नहीं चाहे है कि हमरा सन हिटलर है गांव में कोई रहे, तै दुआरे ई गांव से अहाँ के भगावे के लागी। हे अहाँ के डर। मम्मी जी यहाँ लागी हमरा बहुत टेंशन हुई। चलू घरे अपन घरे। घरे के ना जाब, नहीं जेबे। या बनल बनायल भेटैया, हम ओतऽ कथी करऽ जाय? ओतऽ जायब तऽ तो मारि देबे। केना हम मारि देबियै माय? हाँ, भूतो के छोटी बहू मारि देलकै। माई जी। हाँ। बनल बनायल तऽ भेटतै। हाँ। लेकिन हमर हाथ के नहीं, ओए महा हिटलर साउस के हाथ के। कहू ना कथी? कथी? बाप रे बा, 56 भोग। हाँ। 56 भोग व्यंजन। पहले सुनियो ना माई जी। हाँ। नरिया के हड्डी। है। हाँ। टांग के। हाँ। बिलाई के पूंछ, बुझलियै? हाँ। सुगर के मूरी। बाप रे सीधे उ बड़का बड़का आ दांत जते राक्षस सबके जते रहे है ना दिल गुर्दा फेफड़ा किडनी लीवर सब आ खून बुझलिए भाईजी आ ताहिके बाद हाँ। ओते सब छप्पन भोग चीज सब खिया के अहाँके हाँ। ताहिके बाद अहाँके बलि लेतै हाँ। अहाँके लीवर किडनी ओ हिटलर साउस खेतै सुन बेटी गे सुन सुन एगो जंतर बना कऽ दऽ दे हमरा हम नहि कतहु जइए हम ओ सब नहि दिल गुर्दा किरनी सब नहि खाइ हमरा तरुआ बना दिहे मांस बना दिहे जे होतै से सब माई बना। जी जकरा पर उ हिटलर साउस लाग जाए है ना जंतर मंतर छू मंतर कुछो काम नहीं करी है काम करत कोई दुआरे देखी मम्मी जी। अब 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 मम्मी जी एले रह ता के मार दे चलू ना नहीं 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 रह दियो रह दियो माई जी के रह दियो किडनी के निकाल लेती माई के तब से नहीं माई जी रहते तब ना हम सब बचल रहबै उ हिटलर साउस एगोरा के बलि चाहे है हाँ तो मतलब तऽ आब हम सीख लेलियै आब हम सीख लेलियै कतबो डरेबै कतहु जाइके मन हेतै तऽ तोरा दुनूके लैए के छै मतलब हिटलर साउस के ई हिटलर साउस हाँ। पसंद आबि गेलै गहि लेना यहाँ के गहि लेलकै कि माई जब तक कथी भेलै कथी भेलै ये बिना लाइन के पंखा ये ना ये ना हिली है हाँ आ घर में चौकी अपना मजा कूद के है चौकी तो सब केना पदै छै मैं धर धरती ना ना होय है ऊपर नीचा हे, हिम्मत से काम ले अखनी जे डरेबही तऽ देखै छी ठाकुराइन बेहोश भऽ जेतै तऽ खाइ लए के देतौ शान्त भऽ कऽ रह मैं नहीं रह के बहुत डर लगे चल अपना घर हाँ हमरा बुझाय अतै है अतै है रुका पे देख न एकर मुंह मुंह के ना भगले कर देखी ना फोटो है है कुत्ता कहीं के ये मूर्ति देख कऽ डराइया माई ये चलू जे सोनी के तोरा सबसँ बेसी हिम्मतगर हम छी देखी मुट्ठी मुन्ने छी ताहि दुआरे अहाँ के उ ताहि दुआरे अहीं के खाय ला आते उ ओकरा हिम्मत कर चाही ओकरा ताकत बढ़ाबऽ के कनि आबऽ दी आबऽ दियौ सौतीन बेटी के ओहि दिना पटक देलकै तऽ कथी बुझैए अखने छाती पर हम हड्डी ने तोड़ि देली तऽ फेन की नहि शांत रह चाचू ये आराम से कुछो नहीं होतै भगवान के गोहरिया कर आ ठकुराइन घर के खाना खो ये माई चलू ना घरे घरे रहब त कम से कम जिंदा त रहबै नहीं त भूत मार देत चलू ना। छोटी बहू मारि देत हम छोड़ नहि जायब। दियौ नहीं जेतै केना मार देबै बाप रे कथी उड़लै गे गोर लग छै जय हनुमान आज्ञा कानून सागर जय कपेश त्यो लोक जाकर रामदूत अतुलित बलधामा अंजन पुत पवन सुतनामा जय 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 हनुमान गोसाई कृपा करो गुरुदेव की नाम ये बजरंग बली बचा ला ये बजरंग बली माई जी माई जी माई जी तो गया जी माय बिठुआ करे दे बिठुआ हे रे ने बेहोश हो गेलै बुझाय अपना सबके काम बनि गेलै आब तऽ डरा गेलै आब तऽ जेबे करतै 100% my my गए कहूँ उठि जेतै तऽ रहतै रहतै चल अपना सब चल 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 आराम से माई कते कते मजा आएलै आइ बाप सुतले ना उससे तो डरा के अपने भाग जाते मजा आबि गेलै ए हम एक नंबर के खेलल छी तोरा सबके के मोने हमरा तऽ शंका लगै छलौ तऽ तोरे करनामा हो रुक यही मौका के फायदा नहि उठेली तऽ फेर हम कलकतिया वाली नहि ये माँ ये देखता कते चिकन लगै है पोखरी ढाई लेलक के ससुरा में ओते धन संपत्ति है एक तऽ कते नीक हरियाली हरियाली जगह है आ केना नहीं रही हमरा जे रहितियै ये हम तऽ कते मजा लगितियै हम तऽ होइ हम खाली घुमि सुतते रही। मगर की करू, कोन काम करू आब? सब दूर तऽ घुमि फिर लेलियै के माय गे, धन्य बुढ़िया नहि जाइ घरे, एहि लए बैस के खूब से माछ खैबै। बहुते कते मजा लगतै हमरा माछ खाइमे। तऽ अब देखियौ, एहि जैसे मोटा के जेबी नहि तऽ बुढ़िया के हम एहन मारि मारबै से की कहू। हम ही छियै, हम ही छियै चंडालनी बुढ़िया। हाँ, हम ही भूत छियै। ये माय, भूत छियै?